नमस्कार, गोर लागै छी। हम शक्ति ठाकुर आइ अपन शब्दसँ किछु सजा कऽ काल्हि जे आबैवला पाबनि अछि नाग पंचमी पाबनि, ताहिके अवसर पर किछु शब्द लिखलहुँ। नाग पंचमीके विशेषता होइ छै सबसँ पहिने जे हमसब जे पूजा पाठ करै छियनि, नाग देवताके जे पूजा होइ छनि, दूध लावा चढ़ाबै छियनि, ओ एहि दुआरे पूजा करै छियनि जे एहि सावन अखाड़ मासमे, सौन अखाड़मे ई पूरा चारू कात पानिसँ लबालब रहै छै। साँपक बीहड़मे, विषधरके बीहड़मे पूरा पानि भरि जाइ छै आओर नाग देवता बाहर आबि जाइ छथिन। हरा हरा ढोरबा आओर बहुते तरहक जतेक भी साँप होइ छै सबटा बाहर आबि जाइ छै। लोक जहाँ तहाँ देखैत रहै छनि, मोनमे डर बनल रहै छनि, ताहि लऽ कऽ पूजा पाठ होइ छनि, नाग देवताके मनायल जाइ छनि, दूध लावा कौला कयल जाइ छनि, दूध लावासँ पूजा कयल जाइ छनि आओर जीवनके दान मङ्गै छथिन। लेकिन एहिबेर मुदा ई जे 2022 के काल्हि खुना 18 जुलाई 2022 के जे ई नागपञ्चमी मनायल जायत, ताहिके मुख्य उद्देश्य की अछि? एहिमे तऽ कोनो नाग देवताके हम कतहु नहि देख रहल छियनि, कारण जे एहि बेर तऽ ओहि तरहक बरखे नहि भेलनि। एहि बेर तऽ लगै छै जे अपन इन्द्रदेव बादलके समेट कऽ कोनो झोरामे राखि लेने छथि। उएह शब्दके हम अपना शब्दमे, उएह शब्दके हम अपना भावमे किछु सजेलहुँ हेँ। आओर सबसँ पहिले फेरसँ प्रणाम करैत हम कहब जे अहाँके आशीर्वाद, अहाँके स्नेह हमरा लेल बहुत पैघ अछि आओर अहाँके स्नेहसँ हम आओर आगे किछु कदम बढ़ायब। ताहि लेल शेयर जरूर करब आओर अपन आशीर्वाद हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब। आओर हम चाहब जे सबसँ पहिने मिथिला मैथिलीके नामसँ एक बेर बता दी जे ई जे हमर पुण्य धरती अछि, मैथिलीक पुण्य धरती, ई धरती एकटा विद्वानके धरती अछि आओर एहि धरती पर अवतरण, एहि धरती पर जन्म लेलासँ हम सौभाग्य व्यक्त कऽ रहल छी अपना आपके। एकटा मोनमे ओ सौभाग्यताके गौरवशाली गौरव धारणा कऽ रहल छी, हमरा ई मिथिला मैथिलीके धरती पर जन्म भेल। तऽ सबसँ पहिले एहि कविताके हम शीर्षक देने छियनि सावनमे रौदी। नाम कनि अजगुत छै सरकार, ध्यान देबै महानुभाव, नामेसँ स्पष्ट छै सावनमे रौदी। हे नाग देवता यौ नाग देवता, हे नाग देवता यौ नाग देवता, सबटा पलटि गेल तख्ता। पहिने अखाड़क पानि लपालप भरल रहै छलै चारू कात। पहिने अखाड़क, पहिने अखाड़क पानि लपालप भरल रहै छलै चारू कात। राति दिन चार चुबै छल टपाटप भरल, राति दिन चार चुबै छल टपाटप, झरझर गीत सुनबै छल केरा के पात। एतेक पानि होइ छलै जे घर चुबै छलै, दिन राति परेशान लोक रहै छलै। केओ सुतरीवला बोरा लऽ कऽ पानि उपछैत रहै छलथि। हमरा ओ दिन देखल अछि महानुभाव, ताहि दुआरे ई चीजके हम कल्पना केलहुँ आओर एहि शब्दके सजेलहुँ जे राति दिन चार चुबै छल टपाटप, झरझर गीत सुनबै छल केराके पात। खत्ता डबरा पोखरि झाँखरि बाध बोनमे बेंगक टरटर। ध्यान देबै, खत्ता डबरा पोखरि झाँखरि बाध बोनमे बेंगक टरटर। साँझक बेर डिबियाके जरबिते कीड़ा मकोड़ा उड़ै छल फरफर। आओर जहने साँझक बेर होइ छलै, माँ साँझ देखाबै छलखिन, संध्या महारानीके जहन साँझ देखायल जाइ छलै आओर ओ कीड़ा फतिंगा, हमसब पढ़ै लए बैसै छलहुँ कि एकदम ओ कीड़ा फतिंगा परेशान कऽ दै छल। उएह बात लिखने छियनि जे साँझक बेर डिबियाके जरबिते कीड़ा मकोड़ा उड़ै छल फरफर। बाबू कन्हा पर कोदारि लेने, बाबू कन्हा पर कोदारि लेने भोरे भोर खेतक आड़ि पर मैं माछ चटनी आ रोटी जलखै बनबै छलथि दुहारि पर। मैं माछ चटनी आ रोटी जलखै बनबै छलथि दुहारि पर। भैया बंसी खेलऽ जाइ छल, गमछामे माछ बान्हि आनै छल। भैया बंसी खेलऽ जाइ छल, गमछामे माछ बान्हि आनै छल। बहिन मसल्ला पिसैत पिसैत, बहिन मसल्ला पिसैत पिसैत गीत गुनगुना रहल छल। बहिन मसल्ला पिसैत पिसैत गीत गुनगुना रहल छल। आओर सबसँ सुन्दर लाइन हमरा ई लागैए, कियाकि ओ टाइम छलै जखन हम बाल्यावस्थामे छलहुँ, बचपन छलहुँ, तऽ हमरा घरके सामने टूटल रोड छलै आओर खूब ओहिमे खेलै छलहुँ। कए बेर तऽ मारिओ खूब खेने छी, लेकिन इएह शब्दके हम लिखलहुँ यऽ तऽ बहुत सुन्दरसँ आशा करब। खेलै छलहुँ थाल पानिमे ओ सभटा दिन बीत गेल। खेलै छलहुँ थाल पानिमे ओ सभटा दिन बीत गेल। यौ ना, यौ नाग देवता, आब तऽ सावनोमे रौदी भऽ गेल। आहा, यौ नाग देवता, अहाँ धन्य छी प्रभु, आब तऽ सावनोमे रौदी भऽ गेल। ताजुबके बात अछि, एहि सावनमे लोक बोलबम जाइ छलै तऽ भीजैत भीजैत जाइ छलै, किछु अलग उमंग रहै छलै। रौदामे जरैत एहि बेर लोक बोलबम जेथिन, सोचि सकै छै महानुभाव। महानुभाव, अखन जे हम बात केलहुँ खेलै धूपैके, ताहिसँ याद आबि रहल अछि, एहि शब्दसँ याद आबि रहल अछि जे हमर जे पिताजी छलखिन, हमर बाबू हमरा सबके बच्चामे एकटा गीत याद करेने छलखिन आओर हमसब प्रत्येक दिन नित्य साँझ एहि गीतके गाबै छलियै। ओ गीत छलै, खेलै छलियै धूपै छलियै रोपै छलियै धान, खेलै छलियै धूपै छलियै रोपै छलियै धान, मोने मोन विचारै छलियै जेबै बाबा धाम, बोल भैया रामे राम, राम राम हो भाई, बाबा हो कपिलेश्वर विराजे अपना गाम में, बोलो भैया रामे राम, बाबा हो कपिलेश्वर विराजे अपना गाम में। यौ नाग देवता, आब तऽ सावनो में रौदी भऽ गेल। आओर एकर अगिला पंक्ति आब लिखै छी, आधुनिक जीवन पर आबि गेलहुँ आब। ई तऽ पुरान बात बतेलहुँ, आब नवका बात बतायब। कहू आब कोना बीतत किसान के जीवन, कहू आब कोना बीतत किसान के जीवन, अकाली सगरो पसरल खाइ छी तीसी तीमन, अकाली सौंसे पसरल खाइ छी तीसी तीमन, बरखा बिना कंठ सुखा गेल धरती के, बरखा बिना कंठ सुखा गेल धरती के, गाइयो सबटा घास चढ़ि गेल परती के। आदमीके तऽ जे स्थिति छै छैहे महानुभाव, हमरा अहाँके जे स्थिति छै गर्मीके वजहसँ, मौसमके वजहसँ, सूखल धरतीके वजहसँ खेती बाड़ी नहि भऽ रहल अछि, जे स्थिति अछि से तऽ अछि, मुदा दरवाजा पर जे लक्ष्मी महारानी गाय भैंसी बन्हने छी, हुनको स्थिति तेहने सन किछु भऽ गेल छनि। अपने नहि खेबनि तऽ हुनका तऽ घास पात खुआबै छलियनि। लेकिन कविके भाव छनि, लिखलियनि हन हम जे बगर बरखा बिना कंठ सुखा गेल धरती के, गाइयो सबटा घास चढ़ि गेल परती के, चानी जकाँ सौंसे रौद चमकै छै। महानुभाव, चानी जकाँ सौंसे रौद चमकै छै, मुरैठो परसँ कपार जरबै छै। जहन बाहर निकलै छै तऽ गमछाके मुरैठा बनि लै छै लोक, ई पक्का मैथिली छै। लेकिन ओहि मुरैठो परसँ जेना लागि रहल यऽ जे पूरा माथा जरा कऽ एकदम तावाके पेनी जकाँ गरम कऽ दियै। हँ, चानी जकाँ रौद सौंसे चमकै छै, मुरैठो परसँ कपार जरबै छै। उसना अरबा चाउर खतम भेल, उसना अरबा चाउर खतम भेल, भूखल पेट कुहरै छी, उसना अरबा चाउर खतम भेल, भूखल पेट कुहरै छी, कहुना कहुना कऽ माँगि चाँगि कऽ खुद्दी रोटी बनबै छी, कहुना कहुना कऽ माँगि चाँगि कऽ खुद्दी रोटी बनबै छी। ओतबे नहि, खुद्दी रोटी तऽ बनबै छी, लेकिन अपन की दशा अछि आब ताहिके हम बतायब। खोँटि खोँटि कऽ धिया पुताके एकटा कतहुसँ नहि कनै छै, कोइ कनि खुद्दी दऽ दैए, कोनो काजके बहाना लगा कऽ कोइ कनि खुद्दी दऽ दैए, आनि कऽ ओकरा पीस कऽ ओकर रोटी बनबै छी। लेकिन कएटा रोटी बनैए तऽ मुश्किलसँ एकटासँ दूटा बनैए। लेकिन हम मैथिल छी, हमरा घरमे धिया पुता कतेक होइत अछि, हम अपनासँ ज्यादा स्नेह ओहि बाल बच्चाके करै छी, समझि सकै छी, कियाकि ओ स्नेह हमरा मिलल अछि, हमरा ओ दर्द याद अछि आइयो धरि, ताहि दुआरे हम एहि शब्दके लिख रहल छी। खोँटि खोँटि कऽ धिया पुताके छुच्छे रोटी खुआबै छी, अपने ढोरही तर, अपने ढोढ़ी तर गेरुआ राखि कऽ पेट दाबि के सुतै छी। महानुभाव, अपने ढोढ़ी तर गेरुआ राखि कऽ पेट दाबि कऽ सुतै छी। नाग देवता माफ करू एहि बेर, नाग देवता माफ करू एहि बेर। महानुभाव, हमरा एहि बेर ओहन ओरियान नहि अछि, एहि बेर हम ओहन स्थितिमे नहि छी जे हम नाग देवताके दूध लावा खीर घोरजल खुएबनि। ताहि लेल हम एहि बेर क्षमा चाहब, नाग देवताके प्रणाम करबनि, सत सत नमन करबनि। हम कहि रहल छियनि, नाग देवता माफ करू एहि बेर, अपने बेकल कहुना जीबै छी। नाग देवता माफ करू एहि बेर, अपने हम बेकल कहुना कऽ जीबै छी। अहाँ लेल खीर घोरजाउर कोना बनाउ कहू, अहाँ लेल खीर घोरजाउर कोना बनाउ, दूध लावा हम कतऽसँ लाउ। अपने छटपटा रहल छी, अपने हम छटपटा रहल छी। और अखन के जे समय छै, याद अछि ओ टाइम जे खेतमे जाइ छलहुँ, धान रोपल नहि आबै छलै, लेकिन झूठेके माँके परेशान करै छलियनि। खेतमे जे जन रहै छलथि हुनका परेशान करै छलियनि, हुनका आगे आगे ओहि थालमे खेलै दुआरे धान लऽ कऽ गोड़ने जाइ छलियै। उएह टाइम याद आबि रहल यए। बिया बैल सब कतौ नहि बाग अछि, बिया बैल सब कतौ नहि बाग अछि, मौतक बाट जो होइ छी। मतलब मौतक बाट एहि दुआरे जो होइ छी जे एहिबेर तऽ बिया बाल बैल नहिए अछि, अन्न पानि सभटा खतमे भऽ गेल अछि, खुद्दी रोटी हम दोसर समय कतेक दिन तक जियब। आओर ओहन समय नहि छै जे आइके समयमे कोइ ककरोसँ काज करेतै, कियाकि हुनको स्थिति तेहने सन छनि, ओ काज जे करेथिन तऽ ओहिके बदलामे ओ देथिन कथी। ताहि दुआरे एहनो स्थिति नहि अछि जे हम किनको ओतऽ जाके काज करब जे किछु मिल जायत। ताहि दुआरे महानुभाव लिखल यऽ ने, बिया बैल सब कतौ नहि बाग अछि, मौतक बाट जोहै छी, मुदा एक काजके निहोरा करै छी। नाग देवताके हम कोटि कोटि नमन करैत एक काजके निहोरा करै छी। हे सरकार, की कऽ रहल छी, कनि ध्यान देबै सरकार। मुदा एक काजके लेल निहोरा करै छी, कने धीरेसँ महादेव जटा खोलि देबै, कियाकि अहाँ तऽ सदिखन महादेवके गर्दने पर बैसल रहै छी। तऽ अहाँसँ एकटा काजके निहोरा अछि जे कनिकबे रहबे करै छी, कनिक ससैर कऽ ऊपर चलि जायब आओर महादेव जतऽ जटा बनने छै से तऽ गाँठ अहीँके पता हैत, ओतऽ कनिक ढीला कऽ देबै, कनिकबे खोलि देबै। मुदा एक काजके निहोरा करै छी, कने धीरेसँ महादेवक जटा खोलि देबै, भरि जेतै पोखरि आ खत्ता, भरि जेतै पोखरि आ खत्ता। हे नाग देवता, यौ नाग देवता, फेर पलटि जेतै तख्ता, फेर पलटि जेतै तख्ता। किसानक जीवन खुशहाल भऽ जेतै, हम मैथिलके जीवन खुशहाल भऽ जेतै, हम सब खुशहाल भऽ जायब। खुद्दी रोटीसँ कम से कम अरबा चाउरक खिचड़ियो तऽ खायब। ऐसन जे भी किछु त्रुटि भेलै तऽ महानुभाव क्षमा चाहब, कारण जे हम अखन बहुत अहाँ सबके आशीर्वादसँ बहुत छोट कवि छी और बस कल्पना मात्र एकटा प्रयास कऽ रहल छी, प्रयास कऽ रहल छी। और हम आशा नहि पितु अहाँ सबसँ पूर्ण विश्वास राखै छी, अहाँ सबक आशीर्वाद रहतै, सहयोग रहतै तऽ मिथिला मैथिलीके लेल, एहि हिंदी और मैथिली साहित्यके लेल अहाँ सबक आशीर्वादसँ अपन योगदान जरूर रहतै। ताहिके लेल अतबी बातके हम विराम करैत क्षमा चाहब और गलतीके माफ करब। जय मिथिला, जय मैथिली। हम शक्ति ठाकुर शंभुआरसँ फेर गोर लागै छी।